शिवाय नमः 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 शिवाय। बोले भक्तवत्सल भगवान की, शिव पुराण महायज्ञ की, श्यावण रामचंद्र की, श्री वृंदावन बिहारी लाल की, आज के आनंद की, सदगुरुदेव भगवान की जय। जय जय श्री सीताराम, जय जय श्री राधे श्याम, हर हर महादेव। और तेसर दिवस के कथा प्रारंभ हुआ, वैसे पहले मुख्य यजमान के बहन और बहनों, बहन अनीता मिश्रा और उनका पतिदेव राम सूरत मिश्र, उनका से आग्रह है कि व्यास जी के सम्मान माला और चंदन का करते हैं। व्यासाय विष्णु रूपाय व्यास रूपाय विष्णवे नमो वे ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। अचतुर्वदनो ब्रह्मा द्विबाहो परो हरि अभाल लोचनो शंभुर भगवन वादरायणे। जोरदार ताली के साथ व्यास जी के स्वागत माला के साथ कयल गेल। अब हुनकर सहयोगी सबके स्वागत कयल जा रहा है। चलो अब अपना सब व्यास जी के तरफ। हर हर महादेव। नमः शिवाय। पवन पावन पुनीत अमृतमयी मंगलमयी शिव महापुराण कथा, जाहि कथा के तृतीय दिवस कथा सत्संग करबाक लेल हम समस्त श्रोतावृंद बाबा प्रागेश्वर नाथ मंदिर के प्रांगण में उपस्थित भय चुकलहुँ। हे हमर समस्त श्रोतावृंद, विशेष रूप से बाबा के हमरा लोकनि के कृपा जाहि तरहक शुभ क्षण ई शुभ घड़ी उपस्थित अछि और सुंदर सा बाबा के उत्तमोत्तम कथा चरित्र के श्रवण करबाक ई शुभ अवसर प्रदान भऽ यो इदं या इदं शृणुयाद भक्त्या कीर्तयेद्वा समाहिता सभिक्त्वा विपुलां भोगां नन्ते मुक्तिं मा पुण्या। शिव महापुराण के जे केओ भक्ति पूर्वक शिव महापुराण के कीर्तन करै छथि आ श्रवण करै छथि, समाहित चित्त मन से एकाग्र चित्त से एहि संसार में समस्त भुक्त इच्छा मात्र से हुनकर समस्त इच्छा के पूर्ण होइत छनि और एहिठाम से जखन ओ शरीर त्याग करै छथि, सायुज्य ब्रह्मलोक शिवलोक और विष्णु लोक के प्राप्ति करै छथि। एहि तरह सुंदर सा महात्म चरित्र के वर्णन सूत जी ऋषि सनकादि ऋषि लोकनि के सुना रहल छथिन। कालीन नदी नदी के तट पर और वो सुंदर सा प्रयाग क्षेत्र संगम क्षेत्र प्रयाग तीर्थराज प्रयाग में और आइ हमरा लोकनि ओ कथा के एहिठाम समस्त ऋषि सन श्रोता और वक्ता सूत जी स्वरूप साक्षात बाबा एहिठाम विराजित आओर कथा श्रवण कऽ रहल छी। हे महानुभाव लोकनि, कथा में विशेष रूप से सबसे पहिने मुहूर्त के बात एलै। कथा श्रवण करी के किछु मुहूर्त सब सेहो राखू। ते शिव पुराण महापुराण के कथा श्रवण करी से पहिने जहन इच्छा हो तो की करक चाही एगो कुशल श्रोता के, और वो की करत है। ऋषि बता रहल छथिन पुराण श्रवणामृत विधान के द्वारा यही समस्त ऋषि लोकनि, हे प्राणी, जखन मोन में ई भाव आवे जे कथा श्रवण करब, कोनो कथा हो, ते ओ वार्ता लऽ के मोन में इच्छा लऽ के कतऽ पहुँचक चाही, तऽ कोनो ज्योतिषी के पास पहुँचक चाही जे समय अनुसार जिनका दीन विरागन मुहूर्त के बारे में जानैत हैत, मुहूर्तो के विशेष फल छै। ओना तऽ ई कल्प वृक्ष सब समय हर समय महान से महान फल दै के सामर्थ्य राखै छथि, मगर कोनो विशेष मुहूर्त में यदि कोनो कार्य होइए तऽ ओ विशेष फलदायी होइ छै। तऽ कहै छथि सबसँ पहिने कोनो ज्योतिषी लग पहुँचक चाही और ओहिठाम जाके हुनका से आग्रह करक चाही। वार्ता पृच्छा प्रयत्नेन देशे देशे च सा शुभा भविष्यति कथा शैवी आगंतव्यं शुभार्थिता। जखन ज्योतिषी लग पहुंची, आब ज्योतिषी जी कहि देलनि तृतीया पंचमी सप्तमी अष्टमी एकादशी द्वादशी त्रयोदशी चतुर्दशी इत्यादि ये मृत्यु योग से रहित सुंदर सा नक्षत्र, अभिजित नक्षत्र, स्वाति नक्षत्र, आर्द्रा नक्षत्र, शुभ शुभ नक्षत्र सबके जे बात सब छै, एहि नक्षत्र में कथा श्रवण कर तऽ जखन दिन निर्धारित भऽ जाय जे फलना अमुक समय में कृष्ण पक्ष या शुक्ल पक्ष एहि महीना के, तहन की करी तऽ सुहृतम समाचरे, अपन जे मित्र अपन जे बंधु बांधव सब ठाम पूरा मोहल्ला और कुटुम्ब वर्ग आदि जे अन्यत्र गांव में देश में रहि रहल छथि हुनको सबके सबके सूचना पठा देबाक चाही। और विशेष रूप से शिव भक्त जे छथि तिनका तक हकार देबाक चाही। हे कथा में न जाने कौन से धुन पर दया निधि जाते हैं, न जाने कौन से धुन पर दया निधि जाते हैं, न जाने कौन सा गुण पर दया निधि जाते हैं, न जाने कौन से गुण पर दया निधि जाते हैं। निधि रोज जाते हैं। यही सदपंथ कहते हैं, यही सदग्रंथ ग्रंथ कहते हैं, यही हरि भक्त गाते हैं। सतग्रंथ के गुण पर दया निधि रोज आते हैं। राधे। न स्वीकार करते हैं निमंत्रण नृप संशोधन का, नहीं स्वीकार करते हैं निमंत्रण नृप सुयोधन का, नियम संशोधन का। विदुर के घर पहुँच कर भोग कर पहुँच कर देखो खाओ लगाते हैं। जाने कौन से गुण पर दया निधि जाते हैं। न रोए वन मगन में ओसी पिता की वेदनाओं पर, नन रोए बने चमन में श्री पिता की वेदनाओं पर, पिता की वेदनाओं पर उठा कर को निज गोद में, उठा कर को निज गोद में आंसू बहाते हैं। कौन से गुण पर दया निधि रोज जाते हैं। यही सदपंथ कहते हैं, यही सदग्रंथ कहते हैं, यही सब लाते हैं। दया रोज आते हैं। न जाने कौन से गुण पर दया रोज आते हैं। दया रोज आते हैं। भक्त वत्सल भगवान की जय। कहबाक विशेष रूप से शिव भक्त के बुलावी। क्या बुलावी? जकर जे सुस्वाद सस्वरम लक्षणम कहै छथिन, भोजन के विन्यास के बता सकै छै जे भोजन सही तैयार छै या कोनो त्रुटि छै? तऽ जे विलक्षण भोजन के तरकीब केनहार, जननिहार, भोजन केनिहार जे सही से आकलन लगा जाहिमे नमक के मात्रा कतेक, घी की तेल कतेक हेबाक चाही, तऽ ओ जे अपन तजुर्बा से, अपन जे तैयारी से भोज्य पदार्थ जे तैयार करै छथिन, तऽ ओ भोजन जहन केओ करै छथिन तऽ भोजन केनिहार यदि प्रदर्शन लगा लगा के मांगि मांगि के भोजन करै छथिन तऽ ओहिमे बनेनिहार के विशेष प्रसन्नता होइ छै। आ तहिना कथा के जे छै, श्रीमद् भागवत में कहलखिन, पिबत भागवतम रसमालमयम मोर मोर भूमि भावुका, भूमि भावुका। कथा प्रेमी जे हुए, सत्संगी जे हुए, भगवान के जे असीम भक्ति जे चाहैत हुए, हे हमरा अहाँके तऽ अखन तक ओ जीवन में लाभ नहीं भऽ सकल। किछु महात्मा, किछु ऋषि, किछु एहन एहन कखनो के जीवन में हुनकर पढ़ै छियनि। 5 वर्ष के अवस्था में बालक ध्रुव अपन सतमा से अपमानित भ और लक्ष्य बना लेलखिन जे भगवत प्राप्ति, भगवान के प्राप्ति केने छै। लक्ष्य की है हेबाक चाही? तऽ सुदृढ़, सुविचारी, सुसज्जित। ई नहि जे तुरंत अखन कहलहुँ किछु आ कनिये काल में किछु, एहन पर नहि। संकल्प यदि निष्ठा से पूरी पूरी छै, भक्ति से ओत प्रोत छै, तऽ संकल्प के पूरा निश्चित रूप से है। तऽ जखन बालक ध्रुव के जन माता से अपमान भेलनि तऽ भगवान के प्राप्ति करे के लक्ष्य बना लेलखिन कि ओ अवस्था में तऽ ककरो ठीक से भोजन तक नहि करऽ अबै छै, जे अवस्था हुनकर रहनि, अपने से शौचादि क्रिया तक नहि कऽ पबै छै, जे अवस्था हुनकर रहनि। जाहि समय में संसार के माया के प्रबलता, दुस्तरता के किछु समझ में नहीं छै, और ओहियो समय में ओ भगवत प्राप्ति कऽ के ध्रुव पद के स्थापित कऽ लेलखिन। ई छियनि हुनकर इच्छा, भगवत इच्छा, भगवत प्राप्ति करे के इच्छा, सत्संग के इच्छा सबके नहीं छै। और एकटा बात छै, आ एकरा ई सत्संग सब जे छियै से केहन रोग छियै से बुझल अछि? संक्रमण रोग। कनी काल के लेल ई संक्रमण रोग छियै। ई जै बाटे गुजरै छै ने, ओही ठाम देखबै जे हमरो इच्छा भेल, दोसरो के इच्छा भऽ जाइ छै। एक दोसर के तुरंत में ई पकड़ लै छै। ओना तऽ इच्छा नहीं है। जहाँ की भगवान के पूजा करैत देखब, किनको शंख बाजि रहल छै, घंटी बाजि रहल छनि, केओ बम बम कऽ रहल छथिन, अहूँके मोनमे आयब जे काल्हि खना हमहूँ आयब, शिवजी पूजा करबनि, हमहूँ घंटी बजायब। ई देखा देखी, ई सुनैत सुनैत, करैत देखैत, ई तुरंत जे छै से अपनामे पकड़ि लै छथिन। जेना संक्रमण रोग होइ छै कोनो स्पर्श भेल आ कि अहूँके ताहिमे कोरोना आबि कऽ तऽ सबके जगा देलकै। एहन स्थिति रहे जे अपन अपन के सब दूर भाग भाग। यदि डॉक्टर भूल से कहि दे जे कोरोना सर्दी कनिए छिक्का भेल तऽ सब ने क्वारेंटाइन कऽ दियौन, हिनका घर में अलग रह। हे काल्हि खन कहने छलहुँ जे उत्तर उदर निमित्तक बहुकृत विषम। ई कोरोना की सिखा देलकै जे संसार में सब अपने टा बुझै छै, सब देखावटी करैया जे हम अहाँके, हम अहाँके, हमर अहाँ छी, ककरो कियो नहि। तखन ठीक छै, इहो समाज ई भगवान के माया छियनि, हिनकर माया तें ई जीवन, तें ई परिवार, तें ई खुशहाल हुनके माया छै। ओहि माया में रही कोनो बात नहि, मगर चिंतन करी भगवत प्राप्ति के। कहबाक जे जे जाहि चीज के समझनिहार छथिन, बुझनिहार छथिन आ जिनका इच्छा रहतनि, सएह ने ओहि बात के पकड़थिन। ककरो भूख नहि लागल छै आ हम बलजोरी बैस बैस के पकड़ि पकड़ि के जे कनिए भोजन कऽ लिअ, तऽ आब ओ की करता? मान रखैके लेल तऽ भोजन पर बैस जेतै, मगर हुनका तऽ भूख रहबे नहि करतनि, तऽ ओ भोजन की करथिन? ओ एक बेर के उम्हर और एक बेर के उम्हर तकतथि जे कखन सब उठते जे हम उठि कऽ भागी। कथा में सबके रुचि एक रंग नहीं छै, सबके एक रंग बात नहीं होइ छै और कथा विशेष चलै छै। यं यं चिन्त्यति कामं तं तं प्राप्नोति निश्चितम। भगवान कहै छथिन जे एहि कथा पंडाल में जे जे इच्छा लऽ के अबै छथि श्रोता, यं यं चिन्त्यते कामं, हुनकर जे मन के इच्छा छनि जे हमरा किनको धन के, किनको संतान के, कि किनको शत्रु पराजय के, सबके बहुत प्रकार के, तऽ सब इच्छा के भगवान पूर्ति करै छथिन। मगर हे, सब इच्छा पूर्तियो भेनाइ बढ़िया बात नहि छै। कहब से किया नहि नीक छै? तऽ एकटा कथा सुना दै छी। एक समय मे एकटा भक्त रहथिन। ओ पूजो करै लए जे अबै छलखिन तऽ जल देलहुँ कम आ तकलहुँ ओहि जलधरीमे जे 2 टका छै कि 10 टका छै कि 5 टका छै कि फल सब सुन्दर सुन्दर छै, तऽ ओ जल फूल चढ़बैत आ ओहिमे जे भेटलनि तऽ ओ पैसा समेट कऽ पहिने जेबीमे। बुझू जे एहि लोभसँ एकदम टाइम बनाने रहै छलखिन जे आब लोक सब गेलै हन, आब कम हेतै, आब एना हेतै, ताहि समयमे लाभ भेटत। एहि समान हुनकर पूजाके विधान छै। तऽ एक दिनक बात अछि, पूजा जाहि विधि से करथिन, ओ चाहे धन के लोभ से या अपन मन के लोभ से, अगर भगवान के पूजा तऽ करै छलखिन, आशुतोष भगवान के तऽ जल ढारै छलखिन। भगवान एक दिना मन में केलखिन जे ई जे अबैया एकर सब मनोरथ, जे जे इच्छा ई करते, सब एकर इच्छा के परिपूर्ण कऽ देबै। महादेव एहि तरहे मन में भाव बना लेलखिन। आइ जे छै, जहन ओ निकलला तऽ रास्ता में ककरो जे केओ भेटनि, किछु मांगनि, किछु कहि देथिन कि तुरंत भऽ जाय। आ हिनका अपनो आप में पूरा रहल छै, हमरा लग की आबि गेल आ जे कहै छियै से भऽ जाइ छै। ठीक छै, एहि तरहे बढ़ैत अहिना गर्मीके महीना छलै और एहि मंदिर से गाँव जेबामे 2-4 कोस जमीन छै, पड़ै छलै। ओ जा रहल छथिन, रास्तामे थाकि गेलखिन। कहै छथिन, आह महादेव, अहीँके पूजा कऽ के एलहुँ आ गर्मीसँ तऽ जेना लगैया प्राण छुटि जायत, कतहु छाहैरो नहि देखै छी। एतबे बात कहिते ओहिठाम एकटा सुन्दर सा पल्लवित सपल्लव युक्त वृक्ष ओहिठाम लागि गेलै। तुरंत जहाँ कि देखलखिन, आब हुनका होइ छनि जे हमर मोनक भ्रम छल, एतऽ तऽ पहिनहिए से ई गाछ छल, हम तऽ देखते नहि रही। वृक्ष लागि गेलनि खूब सुन्दर। आब ओहि छायामे विश्राम बैसल छथि। कनि कालक बाद थोड़े आलस, ओहो महादेव, थाकि गेलहुँ अहाँके पूजा अबैत अबैत में, कनिए विश्राम जे करितहुँ। एहिठाम जेहने वृक्ष तेहने सुन्दर यदि बिछावन भऽ जेतै। तुरंत जे छै से इच्छा भेलनि जे सुन्दर सा बिछावन, तोषक पर तकिया मसलंग लागि जाय। इच्छा मात्र होइत देरी देखै छथिन बगल में जे एकदम तोषक मसलंग तकिया तैयार आ छाया भेट गेलनि। ताहि पर से विश्राम करै के इच्छा भेलनि तऽ ओहिठाम बिछावन भेट गेलनि। कनिए बाल कालक बादमे मोनमे होइ छनि जे सरकार, समय तऽ भऽ गेलै विशेष काल, आब जेबै कखन घर पर, तहन अपने से बनायब या कहबनि जे रसोई तैयार करू, ताबे तक तऽ भूख से। जेहने सुन्दर छाया तेहने बिछावन आ भोजनो जे सुन्दर भऽ जेतै, आ एकदम आनंद भऽ। फेर संयोग से जहाँ की इच्छा केलखिन कि 56 प्रकार के भोजन एकटा थाल में साजि के एक आदमी एलखिन जे सरकार, हमरा ब्राह्मण भोजन करेबाक अछि, अहाँ भेट गेलहुँ, अहीँके तकै छलहुँ, भोजन कऽ लिअ। एहि तरहे भोजनो भऽ गेलै। आब तऽ विश्राम करे के जगह, बिछावन, भोजन तक भऽ गेल कंप्लीट। कहलथि जे आब की छै, आब तऽ कनि लेटो से जेबै तऽ कोन बात छै। ओहि बिछावन पर पड़ि रहलखिन। ओ जे सुतलखिन तऽ ओ सुतले सुतले राति बाजि गेलै लगभग 10-11। अन्हार गुप्त छै चारू साइड। मोनमे भेलनि जे बाप रे बाप, एहिठाम तऽ एकान्तमे हम असगरे छी, आब एहिठाम तऽ भूत प्रेत सब सेहो हेतै। की छनि तऽ आइ हुनकर छनि जे जे इच्छा हेतनि, मोनमे एलनि भावा, ओहिठाम प्रकट हेतै। मोनमे भेलनि जहाँ की जे आब तऽ राति बाजि गेलै 11, कतहु केओ नहि, भूत प्रेत सब एहिठाम घुमैत हेतै कि चारू साइड भूत प्रेत सब घूमऽ लागल। आब उमहर से केओ पुहकारी दै, केओ किछु, केओ किछु, डर से तऽ थर थर करत। फेर कनिए कालक बाद मोनमे होइ छनि कि जे बाप रे बाप, यदि भूत प्रेत मारत तऽ बचेनहारो नहि केओ। इच्छा भेलनि जे मारत ताकि ओ भूत प्रेत सब रे दे गर्दनिया शुरू कऽ देलक। जहाँ की गर्दनिया देनाइ शुरू भऽ गेलनि, हाँ महादेव बचाओ बचाओ, जहाँ की केलखिन, फेर महादेव आबि के बचा देलखिन। कहलखिन, सरकार, की भेलै? तऽ कहलखिन जे तोहर आइ छलो दिन, जे जे यंग यंग चिंतते कामं तंग तम प्राप्नोति निश्चितम। जे जे अहाँके इच्छा भेल से उजका दिन अहाँके सब इच्छाके पूर्ण भऽ जाय। तऽ हम अहाँके की करै छियै तऽ इच्छा तऽ रहैए किछो हमर, ओहि इच्छामे अनीतियो रहै छै। कखनो के एहन होइ छै, हमर अहाँके इच्छा तऽ बहुतो प्रकारके लोभसँ, क्रोधसँ, ईर्ष्यासँ भरल अछि। तऽ एहन इच्छा यदि महादेव पूरा करऽ लगथिन तऽ ई दुनिया तऽ एते दिन चलै छै हमरा सामनेमे तऽ कखनो कहने छै फल्लाँ हमरा आगाँमे चलत, तोहर ई नाश भऽ जेतौ, एना भऽ जेतौ। 1000 गारि पढ़ै छै, श्राप दै छै भगवान। तैं किछु इच्छा राखि, तैं भगवान कहि देलखिन गीतामे, कर्मण्येवाधिकारस्तु मा फलेषु कदाचन। अहाँ कर्म करू, फल के भगवान अपन हाथ में रखलखिन। आ ओ फल केहन दै छथिन? हे माता पिता जे छथिन बुझनुक, जे अपन संतान के कल्याण चाहै छथिन, ओ कखनो गलत बात बतेथिन नहि? बते कखनो अपना बालक के हाथ में अग्नि दऽ सकै छथिन, आगिक गोला? कखनो कांटा गड़ा सकै छथिन? कखनो जे छै से हुनका गलत रास्ता बता सकै छथिन? किया नहि बतेथिन? तऽ हुनकर पुत्र छियनि, मोह छै। हँ, यदि जन्मदाता माता छथि, जन्मदात्री माता पिता छथि, ओ अहाँके गलत नहि देख सकै छथि, गलत नहि कहि सकै छथि। तऽ जे सभक पिता छथिन, जे सभक माता छथिन, ई संसार हुनकर संतान थिकनि। संसार के हम समस्त जीव हुनकर संतान तुल्य छनि, तो अपना संतान के अहित करथिन, अहित देखथिन? नहि भऽ सकै। तखन हम अहाँ गलतो कऽ लै छियै तऽ भगवान ओकरा सम्हारि लै छथिन। भगवान जे छै से ओकरा पुनः सम्हारि कऽ जे, तैं लोक कहावत कहै छै, जहन ठेस लगै छै तऽ बुद्धि बढ़ै छै। जाबे तक कोनो बातके यदि भूख नहि तऽ फेर भोजन के स्वाद की? यदि दिन नहि तऽ राति के आनंद की? यदि रात्रि नहि तऽ फेर दिनक सुख की? यदि दुख नहि छै तऽ फेर सुख ककरा कहै छै? कोना बुझतियै बुझतियै जे दुख सुख की छै? भगवान सब किछु सिखाबै के लेल, बुझाबै के लेल अनेकानेक बात सब, दुख सुख, हानि लाभ, मित्र शत्रु सब बनेलखिन। क्या हे जीव, हे मानव, सत्कर्म करो, सत्कर्म करो, सतपथ पर चलो, सत्कर्म करू। जय कर्म से के द्वारा अपनो कल्याण है तो और समाज के कल्याण, देश के कल्याण। एहन तरह क्रिया करक चाही। तऽ समस्त भक्त के श्रोता जे भगवत प्रेमी, कथा प्रेमी है, तिनका हकार देबाक चाही। और जहन हकार देल भऽ जाय तऽ की करक चाही? दूरे हरि कथा के चित, दूरे शंकर कीर्तना, स्त्रिया शूद्रादयो ये च बोधस्ति काम भवेद्यतः। दूरे हरि कथा के चित, दूरो से कान में यदि श्रवण आबैत हो आवाज, आ यदि बुझि लिए जे नहि कथा भऽ रहल छै, तऽ शास्त्र कहै छै जे ओहिठाम जेबाक चाही। कथामे गेलासँ की होइ छै? कीर्तन केलासँ की होइ छै? तऽ कथामे गेलासँ, कीर्तन केलासँ ओ जे तीर्थ के समान क्षेत्र जाहिठाम कथा रहैए, तहिमे ठाम समस्त देवी देवता, सर्वाणि तीर्थानि बसन्ति तत्र जत्रोचितोदार कथा प्रसंग। जय जय श्री राम। समस्त तीर्थ ओहिठाम कथा श्रवण करैत रहै छथिन, जाहिठाम भगवान के कीर्तन भजन सत्संग होइत रहैए। समस्त देवता ओहिठाम रहै छथि। पराशर, वशिष्ठ, गौतम, अतित्र, अत्रि, जतेक महान ऋषि सब रहै छथिन ओहिठाम आयल। हम अहाँ देखै छियनि? नहि देखै छियै। और सब विराजित रहै छथिन, और विशेष रूप से हनुमंत जी महाराज। हनुमान जी तऽ रहिते टा छथिन, क्या तऽ राम बिना आराम कहाँ। हनुमान जी के तऽ निद्रे नहि भऽ सकै छनि जाबे तक ओ राम नाम के धुन हुनका कान में नहि पड़ैत रहै छै। जहन हनुमान जी के कान में भगवान के नाम के धुन ओ गुनगुनाइत रहै छथिन, तखन हनुमान जी के निद्रा अबै छै। तऽ कहै छथिन जे भक्त होइ छथि, एना किया भऽ रहल छै? वोल्टेज नहि भेटैत। बोल दे भक्त वत्सल भगवान की जय। तऽ हुनका लोकनिक विशेष एबाक चाही, क्या तऽ एला मात्र से यत्र तत्र कृतम पापम, शास्त्र कहै छथिन, यत्र तत्र कृतम पापम तीर्थ क्षेत्रे विनश्यति। अन्यत्र जे जतऽ कतौ कोनो भूल चूक पाप भेल हत जीवन में, ओहि पाप के तीर्थ क्षेत्र गेला मात्र से, ओ शिव क्षेत्र शिवालय हो कि देवालय हो, गौशाला हो, एहन जे तीर्थ जगह सब, गंगा, काशी, अवंतिका, मथुरा, वृंदावन, अयोध्या, बहुतो प्रकार के तीर्थ सब छथिन, तऽ ओहि जगह पर पहुँचला मात्र से समस्त पाप नष्ट भऽ जाइए। आ कहै छथिन जे तीर्थ क्षेत्रे कृतम पापम वज्रलेपो भविष्यति। आ तीर्थ क्षेत्र में गेला से जे पाप भऽ जायत ओहिठाम, तऽ ओ पाप के फेर प्रायश्चित केनाइ बड्ड कठिन छै, ओ जल्दी नष्ट नहि होइ छै। तऽ भगवान के भक्ति तिलक नेने छी, गुरु मंत्र दीक्षित छी, भगवान के कथा भऽ रहल छनि आ ओहिठाम नहि पहुँचलहुँ, तऽ ई ककर अपमान भेलै? ई अपमान गुरुदेव के भेलनि, जे गुरुदेव अहाँके दीक्षा देने छथि, जे मंत्र देने छथि। क्या तऽ ई तऽ जे सबहक मालिक छथिन तिनकर कथा छियनि ने, और तिनकर कथा के मैं हकारो पहुंचल, बुझियो रहल छी आ तैयो जायके नहि इच्छा भेल, तऽ बुझू जे पाप के जे छै मोटरी, से ओ ततेक भरिगर भऽ गेल अइ जे ओ नहि जा दऽ। अनायास जिनका लाभ छनि जे के ओ बुझू लाभ हेबे टा करतै। तैं अवश्य पहुंचक चाही। और सत्यनारायण भगवान के कथा में अंतिम अध्याय जे छै सातम अध्याय, ओहि कथा में की छै तऽ ओ गोप लोकनि चरवाहा से भगवान के पूजा केलखिन आ ओहि पूजा राजा गेल रहथिन शिकार खेलाय के लेल, तो देखलखिन जे सामने में पूजा होइए। ओ कनी काल ठाढ़ भऽ के सुनलखिन। जहन पूजा समाप्ति भऽ गेलै तऽ प्रसाद लऽ के एलनि जे सरकार ई प्रसाद लेल जाउ। राजा के मोन में होइ छनि जे कहू ई गोप चरवाह ई ग्वाल बाल सब जे छै से कहुना के भगवान के पूजा केलक आ से प्रसादी हमरा आयल हन दै के लेल, हम एकर प्रसादी ग्रहण करब। ओ प्रसाद के अपमान कऽ देलखिन, नहि लेल। जाहि कारण से हुनका की भेलनि तऽ 100 पुत्र छलनि, सबटा पुत्र मारल गेलनि। हुनकर समस्त राजपाट ऐश्वर्य धन संपत्ति नाश जखन भऽ गेलनि, एक दिना बड़ी चिंता में रहे। पुछलखिन कोनो ऋषि के जाके जे सरकार हमरा जीवन में एहन तरह की व्यवधान ई विपत्ति किया एले? देखलखिन, कहलखिन जे अहाँके कतौ बड्ड पैघ चूक भेल, अपराध भेल। की अपराध भेल? तऽ कतौ भगवान के पूजा में अहाँ जाके और ओहिठाम जे छै से चरणामृत प्रसाद नहि लेलहुँ, अपमान कऽ देलहुँ। आ लक्ष्मीपति जे भगवान तिनकर जे पूजा आ ओहि पूजा में हुनकर प्रसाद, प्रसाद मतलब की होइ छै? कृपा, कृपा प्रसादात। ओ चरणामित हुनकर कृपा छियनि। ओ जे चिक्कस देखैत हेबै या फल की पुष्प जे किछो, ओ साक्षात भगवान के कृपा छियनि, वरदान छियनि। अहाँ यदि ओ ग्रहण नहि करै छी ओहिसँ की होइए तऽ लक्ष्मी देखै छथिन जे हमर स्वामीके के के अपमान कऽ रहल छै, के के जे छै से हमर स्वामीके अवहेलना कऽ रहल छै। तऽ जे जे हुनकर कथामे कि प्रसादमे पूजामे विघ्न करै छथिन, नहि जाइ छथि, अपमान जन्य। एकटा होइ छै जे समय लाचार छी, नहि जा सकलहुँ, कोनो बात नहि, भगवानो जनै छथिन। एकटा होइ छै जे नहि कोनो बातके अछि, एहन अशौचावस्थामे छी, अपवित्र अवस्थामे छी, तऽ कोना जायब ओहिठाम? ठीक छै। आ यदि सब तरहे स्वस्थ छी आ तखनो यदि एहि समय नहि आबै छी, खास कए के जे जिनकर जे भक्त दीक्षित, तऽ बुझू बढ़िया बात शास्त्र नहि कहै छथि एहि तरहे। तैं जीवन में एहि तरहक वैष्णव के देख के, गुरु भ्राता गुरु बहन गुरु जी के देख के, आचार्य ब्राह्मण के देख के, पुराण के जे वक्ता है उनको देख के, कोनो शिवालय कोनो मंदिर के देख के रास्ता से जा रहल समय जाय तो ओहिठाम जाके मूड़ी झुका के प्रणाम कऽ ली। आ यदि नहीं समय हो तऽ कम से कम जतैहे से अथी ततैहे से मन में भावना कऽ के जे सरकार क्षमा करबै और प्रणाम कऽ के निकलि जेबै। ई सब भेलै बाप। एहि तरहे समस्त श्रोता लोकनि के हकार दऽ के सबके बुलेबाक चाही आ तकर बाद सबके जे बजेबनि तऽ व्यवस्थो ने करक चाही कि नहि? व्यवस्था करै लए शास्त्र कहै छथिन। केहन ठाम कथा के स्थल राखी जाहिठाम बैसै के सुव्यवस्थित ढंग हो, आसन के बैसै के। कथा के सबसे उत्तम श्रवण करै के छै पलथा मारि के। कथा नहि वीरासन से, नहि सिंहासन से, नहि लेट के, नहीं बुझू। बहुतो प्रकार उच्चासन में बनला सनला से की होइ छै तऽ कौआ में जन्म होइ छै। कतेक बात सब छै कथा में। कथा उच्चासन से नहीं सुनक चाही। मगर अहाँ सब एहिसँ घबरायब नहि, किया तऽ महादेव के जे आसन छनि ताहिसँ नीचा और सबके लाचारियो छै। 2 घंटा 3 घंटा बैसने तहन तऽ भगवान कहलखिन ई सुखासनम, जैसे अनुकूलता हो, सुनि सकिए तेहने आसन में। नहीं तऽ आसन के विचार छै, जगह के विचार छै, भोजन के विचार छै। श्रोता जे छथि ओ भोजन में अन्न यदि आबे तक कथा ही नहीं लेत सबसे उत्तम। मध्यम छनि जे एक बेर फलहार कऽ के करैत सुनैत तऽ मध्यम, ओहियो से नीचा तऽ दिन में फलहार कऽ के रात्रि में भोजन कऽ के ओ बुझू तेसरा। तकर बाद तऽ सामान्य छै, तकर बाद ठीक छै जे भगवत कृपा। मगर ओ तप जप व्रत छै ने, सत्य जे छै ओहि धर्म के सत्यम शौचम दया दानम, सत्य सबसे पहिने छै। सत्य मतलब संकल्प, सत्य संकल्प मस्तु। पहिने ओहि तरहक आसन भोजन प्राणायाम। कथा में उद्वेग नहीं करक चाही, कथा क्रोध से नहीं सुनक चाही, नहीं क्रोध पूर्वक कहक चाही, और भक्ति भाव से कथा निर्मल रस जैसे युक्त। तैं संगीत के व्यवस्था एलै रसमालयम। तऽ आब भेलै की, रस तऽ कहलखिन जे कनिए कनिए कीर्तन, भगवान के भजन 2 बेर जे छै से हेबाक चाही। मगर एहन विडम्बना अखुनका चलि रहल छै की तऽ कथा में खूब धूम धड़ाम बाजा सब बजैत रहै छै, नृत्य सब होइत रहै छै। कथा में जहन एहिमे आयब तऽ कहै छथिन नहि, कतेक औषधि जे छै दवाइ, कोनो टैबलेट करबा होइ छै, कोनो दवाइ खायमे ओना नहि हैत खायल, तऽ की करै छियै तऽ ओहिमे जल मिला दै छियै। तऽ डॉक्टर साहब बता देने रहै छथिन जे एहिमे 1 मुन्ना दवाइमे 2 मुन्ना जल, और एहि तरहे दवाइके अहाँ सेवन करब, औषधि सेवन करब। आ यदि ओहिठाम मनमाना कऽ दियै जे 1 मुन्ना दवाइमे आ 1 लोटा जलमे दऽ दियै आ तहन पीबियै, फायदा करतै? नहि करतै। ओ बुझू जे सबटा व्यर्थ चलि जाय। तहिना शास्त्र में सब चीज के बान्हल छै नियम जे कतेक काल कीर्तनो करी, कतेक भजन होय, कतेक। किया तऽ मन के जैसे स्थिर। कखनो होइ छै कथा में निद्रा अबै छै, ई विघ्न सब छै, तो निद्रा के भगेबाक लेल कीर्तन करक चाही। मन के एकाग्रता करे के लेल भजन हेबाक चाही। मन कथा सुनि रहल छियै, कखनो के मन उद्विग्न भऽ जायत, बड़ी काल भऽ गेलै बैसलहुँ, रस नहि आबि रहल अछि, तऽ रस प्रदान करबाक लेल, मिठास देबाक लेल ई सब बात छै। आर आब तऽ सबटा जे छै से एही पर भऽ गेलै। कथा सुननाइ कम आ भजन भाव, ओहियोमे तऽ औरो बात सब छै। तऽ शास्त्रमे छै जे श्रोतो छथिन तीन प्रकारके। केहन होइ छथिन श्रोता? तऽ एगो होइ छथिन श्रोता, एगो होइ छथिन श्रोता, एगो होइ छथिन सरोता। एकटा श्रोता कथा सुनै वाला, जिनका कथा सुनै मे नीक लागै छनि, ओ भेला श्रोता। आ एकटा होइ छथिन श्रोता। श्रोता मतलब जहाँ की कथा मे एलहुँ बैसलहुँ आ कि कनिये सहारा लऽ लियौ ने, ओ ठैंग कऽ बैसबै आ कि निद्रा दबबे टा करत। तऽ ओ की भऽ गेलखिन ने, ओ श्रोता रहल, ओ भऽ गेला श्रोता सोजा। आ एगो होइ छथिन सरोता। सरोता के की काज छियनि? तऽ सुपारी दऽ दियौ आ ओकरा कटनाइ कतरनाइ। तऽ बहुतो लोक एहनो होइ छथिन जे कथामे गेलहुँ, बाप रे, ओ व्यास जी एना कहने छलखिन आ ई तऽ एना कहि देलखिन, ओ जे छै से एना होइ छै आ ई तऽ एना करा रहल छथिन। ई भेलै कतर नहि। सरोता जेना सुपारी के कतरै छै तहिना ओ गप से। आ एहन लोक यदि रहतथि श्रोतामे तऽ ने अपने सुनतथि कथा, ने अहाँके सुनऽ देतै, ने अपने सुनि सकै छथि। किया तऽ हुनका तऽ छनि दोसर चीज ध्यान, काट छाँट पर। तऽ एहिसँ हानि होइ छनि कथोके, हानि अपनो लेल हानि और अगल बगल के लेल सेहो हानि। आ भूल से कथा में सूतक नहीं चाही। सुतला से तऽ और विशेष दोष लागै छै। केहन दोष लागै छै से कहू? कहि दिअ। एकठाम कथा होइ छलनि। पत्नी रहथिन भक्त के, भगवान के प्रेमी, नित्य कथा सुनै के लेल जाइ छलखिन। आ स्वामी जे रहथिन तिनका तऽ भरि दिन काजे से नहि फुर्सत। नित्य कहथिन स्वामी, ओ पत्नी अपना स्वामी से जे हे, आइ 3 दिन भऽ गेलै कथा, कनियो कालके किया नहि आबि जाइ छी? कथा सुनि ले, भगवानके प्रसाद लऽ ले, चरणामृत लऽ ले, जीवन धन्य भऽ जाय। तोरा ने एतबे काज छौ खाली सुनने, हमरा तऽ बहुतो काज अछि, ई करबाक यऽ, एना करबाक। तैयो बेचारीके मोनमे एकटा लालसा, जा इहो जैतथि, कनि सुनि लेथिन तऽ कल्याण भगवान कर। एक दिना बड्ड जिद्द कलखिन, कहलखिन जे ठीक छै, तू बड़, हमहूँ जे छै पाछाँ से अबै छी। ओ बेचाराके मोन पड़लनि जे आइ कहने छियै, जा कऽ देखक चाही। तऽ कहलखिन जे कथा तऽ बड्ड सुन्दर होइ छै, मिठास होइ छै, मीठ होइ छै। ओ पत्नी पूछने रहथिन वार्तामे जे कथा की होइ छै? कहलखिन जे कथा अमृत होइ छै, कथामे तऽ बड्ड रस छै। कहलखिन जे अच्छा ठीक छै, तऽ हमरो भेटतै? तऽ हँ, अहूँके भेटत। ओ बेचारा सेहो कथामे पहुँचलै आ साइडमे कतहु अहाँके खुट्टा सब जे रहै छै पंडालमे लागल, ओहिठाम जगह तऽ रहै भरि भरल सौंसे, ओ खुट्टा लगा के जाके आ ओहिठाम बैस के कथा सुनऽ लगलै। कनी काल तऽ सुनथिन, धीरे धीरे भरि दिनका कार्य से थाकल ओ खुट्टा लागल जेना के उठगलखिन कि निद्रा भऽ गेलनि, निद्रा भऽ गेलनि। बड बढ़िया कथा भऽ गेल, कथा भऽ गेल। चरणामृत प्रसाद लऽ के सब विदा भऽ रहल छथि। हुनकर पत्नी धीरे धीरे एक बेर किम्हरो तकथिन, एक बेर के स्वामियों के देखथिन जे हमर अहाँके स्वामी कथा सुनै छथि। देखलखिन, मोन प्रसन्न भऽ गेलनि। आब जहन चरणामृत प्रसाद लऽ के सब एकटा लोक रहथिन, आबक तऽ समय नहि छै, पहिने तऽ बहुत व्यवस्था छलै। अपनो स्वामीके, स्वामीके नाम तऽ कखनो नहि लेबाक चाही प्रत्यक्ष रूप से। मगर यदि विशेष आवश्यक हो तऽ लऽ सकै छी। गुरु के नाम, स्वामी के नाम, एहि तरह बात सब छै शास्त्र में। तऽ लोक के बीच में कोना करथिन जे चलू, लोक सब जा रहल छथिन, ओ लागल छथि जे आब लोक सब जहन जेथिन तऽ अपन स्वामी के लऽ के जेबै। जहाँ कि लोक मार रहलखिन ताबे हिनको औरो सखी सहेली रहथिन, गप सप करऽ लगलखिन कि एकान्त पेलक एगो कुकुरे आयल घुमैत घुमैत। आ ओ कुकुर जे आयल घुमैत घुमैत तऽ ओ जे एकान्तमे जे श्रोता रहथिन सुतल मुँह बाबि के ओहिठाम गेल। आ कुकुरके आदत होइ छै जे ऊँच जगह देख देख के पेशाब केने। तो कुत्ता की केलनि तऽ तुरत अहाँके बुझू जे ओ एकान्त देख के आ ओ मुँह बाबि के जे सुतल रहथि ओहिठाम जाकऽ पेशाब कऽ देलक। पेशाब जहाँ की केलखिन, ओ कुकुर जे पेशाब केलक हुनका मुँह में पड़लनि। आब जेहन स्वाद लागल हन, ओ तुरत जागि के आइ चल, तोरा आइ कोनो टा दशा नहि बाँकी रखबो। ककरा? अपना पत्नी के। ई कहै छलै जे कथामे सुनै छियै जे अमृत भेटै छै, कथामे सुन्दर सा जे छै से रस भेटै छै, आ ई तऽ विचित्रे स्वाद लागल। एहि तरहे जखन देखलखिन ताबेमे हुनकर पत्नीके नजर सेहो पड़लनि। हँ हँ करू करैत दौड़लखिन, ताबे तक कुकुर अहाँके चलि गेल। बादमे समझलखिन, कहलखिन जे हे एना एना बात। ओ गारि पढ़ि रहल छथि मगर प्रति उत्तर नहि। समझा के कहलखिन, नाथ, एहिमे गलती हमर नहि अछि, कथाके नहि। अहाँ जे कथाके बीचमे जे सुति रहलहुँ ताहि कारणसँ ई फल भेटल। तऽ कथाके बीचमे जे श्रवण मतलब करैत जे सुति रहै छथिन तऽ सुतला उपरान्त की होइ छै? तऽ कुत्ताके पेशाब केलाके फल भेटै छै, पान पीला। सावधानी छै कि नहि छै? एकदम सावधानी राखी। तैं पूर्ण सावधान तया, सावधान पूर्वक कथा। श्रीमद् भागवत के महात्म्य सेहो चर्चा अछि। गोकर्ण जी महाराज जखन धुंधकारी के उद्धार के लेल भागवत केलखिन तऽ विमान अबै छनि, और विमान एला के बाद ओ गोकर्ण जी के आग्रह केलखिन, धुंधकारी के आग्रह केलखिन जे विमान पर आओ और चलू स्वर्ग लोक, विष्णु लोक। गोकर्ण जी महाराज देवदूत से प्रश्न केलखिन जे हे देवदूत, कथा तऽ हम कहलियै ठीक छै, कथा श्रवण करैके लेल तऽ धुंधकारिये टा कथा नहि सुनलनि, बहुतो लोक कथा सुनलनि, तऽ सबके लेल विमान किया नहि एलै? सब स्वर्ग लोक के अधिकारी किया नहि भेला? कहलखिन जे सरकार, सत्य बात कहै छी जे अहाँ जे सुनेलियनि, अहाँके तऽ मोनमे भाव छल जे धुंधकारी सन प्रेत के उद्धार भऽ जाय, एहि भाव से कथा अहाँ भगवान के सुनाबै छलियनि। और धुंधकारी जे प्रेत, ओ कथाके एकदम बुझू जे एकाग्रता से, जे कि प्रेत एकाग्र नहि भऽ सकैए, ओ स्थान के लेल ओ सुखायल बांस के जे खुट्टा ताहिमे छिद्र पाबि के ओहिमे अपन आसन राखि लेलनि और ओहि तरह 7 दिनक कथा श्रवण केलखिन। जहन कथाके श्रवण पूर्ण भेलनि तऽ ओहिसँ हुनका देवत्व के, भगवानक स्वरूप के शरीर भेटलनि। तऽ गोकर्ण जी महाराज कहै छथिन जे कहै वाला हम तऽ हमरा लेल विमान, सुनै वाला धुंधकारी हुनका लेल विमान, और एतेक लोक जे से कथा नहि सुनलखिन हिनका लेल किया नहि? कहलखिन सरकार सुनलखिन तऽ सब मनन कियो नहि केलखिन, मनन कियो नहि केलखिन। मनन मतलब की होइ छै? आब तऽ ओ गुरु परम्परागत नहि बात अछि। हमरा गाँवमे एकटा महात्मा जी अबै छलखिन, अखनो छथिन, श्री श्री राधे श्याम बाबा जी, श्री श्री राधे श्याम दास जी महाराज निम्बार्क संप्रदाय के बहुत पैघ आचार्य छथिन, वृंदावन से प्रोफेसर से रिटायर्ड, और सुंदर कतेक भगवान के कृपा विग्रह वृंदोवन में और अगल बगल में। अखन जे छै हमरे गांव से कनिए हटि के मैया ओ मछैता सब नहीं छै गांव, ओहिठाम ओ बनेलखिन हन सुंदर सा भगवान के कुटिया। तऽ ओ जहन कथामे आबै छलखिन तऽ जते कथामे एक दिन पहिने कहने रहितथि सबटा श्रोता से पहिने पूछि लै छलखिन। कथामे पूछतथि अबैत देरी जे हम जे काल्हि सुनेलहुँ से की सब सुनलियै आ कतऽ तक याद अछि। आ जहन ओ कहि दैथिन जे नहि ई सब सुनलहुँ एतऽ तक याद अछि, तहन तऽ ओहिसँ आगाँ कथा कहै छलखिन, नहि तऽ कहै छलखिन अहाँ सबके टास्क तैयार नहि भेल। ई गुरु परम्परा छै। सुनला मात्र से सुनब जे याद किनका रहै छनि जे ओहि पर चिंतन करै छथिन, मनन करै छथिन। ई कथा के माध्यम उद्देश्य की छनि, हिनकर फल छै, एहि तरह बात सब अछि। ओ समय छल, आब तऽ नहि ओहि तरहक श्रोता छथिन, नहि ओहि तरहक वक्ता छथिन। यदि विशेष अहाँके कलयुग के जे भक्त के कसौटी पर कसबनि तऽ एकोटा नहि। भगवानक पूजा के देखै छियनि शालिग्राम भगवान जे घर घर में पूजा होइ छल, घर घर में शिवलिंग के पूजा होइ छल, आब तऽ ओ कोस कोस पर आबि गेलै हन। किया तऽ बिना भोजन केने भगवान के पूजा नहि हैत, आ भगवान के पूजा करब तऽ भगवान के भोगो लगाबऽ पड़ै छनि, तऽ बिना स्नान केने रसोई नहि कऽ बना सकै छी, तऽ बिना स्नान से रसोई नहि बनतनि आ बिना भोजन केने भगवान के पूजा करऽ पड़त। आबक जे समय छै तऽ तहन तऽ भऽ जाइ छै कथी तऽ बेड टी। ओछाओन पर से नींद टूटल कए बजे तऽ 8 बजे, आ ओहियोसँ पहिने चाय बनि के बिस्कुट के संग हुनका बिछावन पर पहुँच चाही। ई जे नहि खाइ छियै ने तऽ गैस बनि जाइ छै। पहिलुका मनुष्य सब नहि छलखिन। पहिलुका की छलै जे गैस नहि बनै छलै ओहि समयमे? की रहै, ओ सब कर्म के तात्पर्य प्रधानता दै छलखिन जे कखन उठक चाही, कखन बैसक चाही, कोना के जीवन यापन करक चाही। आब सब दोसरे बात सब भऽ गेल। अस्तु, तऽ कथा में विशेष रूप से कथा प्रेमी जे होत ओ आबत। और कहलखिन कथा विघ्न विनाशार्थं गणनाथं प्रपूजये कथाधीशं शिवं भक्त्या पुस्तकं च विशेषतः। कथा विघ्न विनाशार्थम, यज्ञ में अनेकानेक विघ्नो सब अबै छै, सब दिना एलै, तो ओहि विघ्न बाधा के निवारणार्थ सबसे पहिने गणेश जी के पूजा करक चाही। क्या तऽ गणेश जी के ओ भार छनि, समस्त देवी देवता साक्षात महादेव सेहो वरदान देने छथिन जे अहाँके पूजा बिना जे कोनो यज्ञ करै छथि ओहि यज्ञ निष्फल भऽ जाइ छै। आ गणेश जी के जहन कृपा भऽ जाइ छनि, विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिता नागाननाय श्रुतियज्ञ विभूषिताय गौरी सुताय गणनाथ नमो नमस्ते। गणेश जी के ध्यान, हुनकर स्मरण करी। यदि भो सके तऽ नित्य गणेश जी के जाप सेहो करेबाक चाही। कोनो भी कथा हो, चाहे ओ शिव पुराण कथा हो, देवी भागवत कथा हो, श्रीमद् भागवत कथा हो, कोनो पूजा पाठ हो, ओहिमे गणेश जी के पूजा, हुनकर ध्यान, हुनकर मंत्र के जाप करेबाक चाही। कथी के लेल? तऽ विघ्न विनाशार्थम, विघ्न के नाश करबाक लेल। और तकर बाद जे छै ओहि यज्ञ में जे प्रधान छै, एहि शिव महापुराण यज्ञ के सबसे प्रधान देवता महेश्वर उमापति महादेव गौरी शंकर छथिन, तऽ हिनकर विशेष रूप से पूजा करक चाही। भगवान यदि सामर्थ्य देने हथि तऽ 32 तोला सोना, कहै छथिन जे 32 आना जे शुद्ध सोना हो, ओकर सुंदर सा मूर्ति बनेबाक चाही। किनकर? तऽ गौरी शंकर के मूर्ति बना के और सोना के सिंहासन पर तैयार कऽ के, सुंदर सा मंडप के निर्माण कऽ के और नवग्रह कोडस मातृका सर्वतो भद्र मंडल या एक लिंग तो भद्र मंडल बना के निर्माण क के सुचित्र पूर्वक स्थापना करक चाही। सुंदर कलश और एहि तरह पूजा के तैयारी क के मूर्ति बना के आ तकर बाद कहै छथिन जे सिंहासन जे हो, व्यासासन जे हो, ओहो सुलक्षण हो, पवित्र हो, सुखासन हो। क्या तऽ आसनों के बड प्रधानता छै कहलखिन। और ओहिठाम की करी? तऽ चनबा लगेबाक चाही, ऊपर में चनबा के व्यवस्था, ध्वजा तोरण के व्यवस्था रहक चाही। अगल बगल में केला स्तंभ, केला के वृक्ष लगा के सुंदर वेदी के निर्माण क के ध्वजा के स्थापना क के और इस तरह मंडल सजा के श्रोता और वक्ता के लेल सुंदर सा आसन के व्यवस्था, सब के जैसे कुशल पूर्वक कथा श्रवण करे में दिक्कत नहीं है, ई सब करक चाही। श्रद्धा भक्ति समायुक्ता नान्य कार्ये खुलालसा वाग्यता शुचयो व्यग्रा श्रोतारः पुण्य भागिनः। आ जहन कथा में जाय तऽ श्रद्धा भक्ति समायुक्ता, श्रद्धा पूर्वक भक्ति पूर्वक, और एहन श्रद्धा से जे कैल वस्तु, भक्ति से जे ग्रहण कैल वस्तु, ओ महान पुण्यदायिनी होइ छथिन। जहन एहि तरह ओ श्रवण करै छथि और ओहिठाम कथा श्रवण करैत काल में बात नहि करक चाही। बात केलासँ की होइ छै? तऽ देखियौ, बहुत विचित्र बात छै। श्रीमद् भागवत के श्लोक के में एकदम बारीकी से बात समझा देलखिन। कहै छथिन पिबत भागवतम भुवि भावुका। पिबत छै भागवत रसमालयम, तऽ कहै छथिन जे पिबत शब्द के किया प्रयोग केलखिन? की भागवत पीले जाइ छै? भागवत तऽ पीबै वाला कोनो तरल पदार्थ नहि छियै, जल तऽ नहि छै जे उठा कऽ पी लिअ। मगर कहि देलखिन हन शास्त्र में पिबत भागवतम रसमालयम। पिबत शब्द के तऽ एहिठाम भाव छनि ऋषि के जे भोजन काल में जहन भोजन करैत रहै छी तऽ बहुत गोटा की करता, भोजनो मुँह में देने रहता, गप्पो करैत रहता। भोजन कऽ रहल छी, गप कऽ रहल छी, तऽ अन्य जे कार्य छै ओहिमे तऽ दूगो काज एक संगे चलि सकैए, मतलब भोजनो कऽ सकै छी आ गप्पो कऽ सकै छी। आ जे पीबै कालमे चाहे जल पीबैत रहब आ कि कोनो भी पदार्थके पान करैत जहन रहबै, ताहि समयमे अहाँ बाजि नहि सकै छी। यदि जल पीबैत कालमे बजबै तऽ सड़कि जेबै, आ सड़कि जेबै तऽ प्राण त्याग भऽ सकैए। तऽ सावधानतया, सावधान पूर्वक, तें कहलखिन जे पिबत भागवतम। पीबू, कोना पीबू? तऽ एकाग्रता से चित्त के स्थिर कऽ के, मन बुद्धि के स्थिर कऽ के, तखन भाव लागत, तखन किछु भेटत। आ नहि तऽ कथो सुनै छी आ गप्पो करै छी, तहन किछु बुझबै? किछु नहि बुझबै। कतहु सुनै छी आब चिन्ता लागल अछि कतहु घर दुआरि संसार पर, तैयो नहि किछु बुझबै। ट्रेनमे जल चलैत रहै छियै, नेत्र तऽ खुजले रहै छै, हजारक हजार स्टेशन गुजरि जाइ छै, आ जहन उतरबै, केओ पूछि दे जे कोन कोन स्टेशन छलै से नाम कहू, तऽ नहि याद रहै छै। किया? तऽ देखलियै आ बिसरि गेलियै। आ जाहि पर कोनो कोनो बात रास्तोमे कोनो अक्षर, कोनो बात, कोनो स्टेशन जे एहि नेत्रमे फोटो खिंचा गेल हेतै, जकरा ई मन ग्रहण कऽ नेने रहै छथि, ओ चीज फेर बिसरि नहि सकै छियै, ओ सब दिनके लेल याद रहि जाइ छै। तहिना कहै छथिन, तैं कथा समयमे मोनके स्थिर कऽ के मन वाणी के संयमित राखी। और प्रधान जे श्रोता छै, उचिष्ट भोजन नहि करे, मतलब झूठा भोजन, बासी भोजन, गरिष्ठ भोजन। कहै छै जे मिथ्या भाषण नहि करे, झूठ नहि बाजक चाही, नहि झूठ के संग सुनक चाही। सदा भगवान के नाम के स्मरण करू, नाम कीर्तन करैत रही। और कहै छथिन जे एक भूमि पर शयन करक चाही, भूमि पर सुतक चाही कहलखिन। और छल कुपर पूर्वक कोनो भी प्रकार के छल से, अधर्म से, जे अपवित्र हो, अशौचावस्था में यदि अहाँके बुझल अइ जे अशौच छनि, तऽ हुनका से फलो फूल कोनो रूप से यज्ञ में आनि के नहि दऽ दियौ। से यदि दैयो वाला के दोष लगै छै ने, लैयो वाला के दोष लगै छै। तऽ एहि सब बात के ने झूठ बाजी, ने झूठ सुनी। भोजन पर लगाम, वाणी पर लगाम। और बहुत गोटा तऽ रहै छथिन एहन जे काज करेलहुँ आ भरि दिन ढोल पीटैत रहल। हम एते करै छियै, हमरा बुते जे छै, हमरा अहाँके तऽ दूओ माला नहि जप होइया, हम तऽ भरि दिनमे 16 माला जप करै छियै। ई ढिंढोरा नहि पीटी। ई ढिंढोरा पिटला से की होइ छै? तऽ पुण्य के नाश होइ छै। ई सब छै। अधिक बजला से, अधिक जे छै से कोनो बात के नहि करी, एकदम परहेज में नियम पूर्वक राखक चाही। एहि तरह बहुत रास नियम सब कहलखिन हन। असपुंज असंपूज्य पुराणं ये यथा शक्त्यायुपायनैः शृण्वन्ति मां कथां मूढ़ा स्युर्दरिद्रान पावना। और कथा में कहलखिन, केओ पूछि सकै छी जे धन कते खर्चा होइ छै। बहुतो बात आबि सकैए मोनमे जे सरकार भागवत कथा करेबा में या शिव पुराण कोनो कथा करेबा में कते खर्चा होइ छै। तऽ शास्त्र खर्चा के लेखा जोखा की कऽ देलखिन? कन्यादानम समाचरित। कहलखिन एगो कथा में कते खर्चा होइ छै, तऽ कन्यादान के समान खर्चा। आब कन्यादान में की करै छियै? तऽ जिनका जाहि तरहक छनि तेहने केना करै छथिन। केओ कन्यादान में होटल 10 लाख 20 लाख में होटले बुक करै छथिन, आ केओ जे छै से कतऽसँ अनथिन तऽ 5000 में कोनो टेंट वाला के, या तऽ आब तऽ लोक ई व्यापार भऽ गेलै, नहि तऽ हमहूँ कहै छी समय रहै जे हुनका घरसँ कुर्सी अबै छलै, ककरो घरसँ पात अबै छलै, ककरो घरसँ चावल अबै छलै, ककरो घरसँ अनेक अनेक व्यवस्था मांगि चांगि के सब समाजमे बुझै छलखिन हे फलनाके बेटीके विवाह छियनि, कन्यादान भऽ रहल छनि, तऽ ओहिमे जे हेतै सहयोग करी। कम से कम सब गोटा ओहिठाम सजि धजि के तैयार रहै छलखिन जे उत्सव छियै, ओहिमे लोक जहन रहै छै तखने उत्सव ने, आ असगरे हेतै उत्सव नहि हेतै। एहि तरहे बात सब तऽ कहलखिन जे जिनकर जेहन सामर्थ्य, केओ 10,000 मे कन्यादान करै छथिन आ केओ 10 लाख 20 लाख खर्चा करै छथिन, तऽ जाहि प्रकारके सामर्थ्य रहए, जहिना कन्यादान करै छी खूब मन से, तहिना कथा पुराण खूब मोन से करेबाक चाही। वित्त साध्यम विवर्जयेत, साध्यता नहि करी। आब तऽ भगवान अहाँके जांच नहि दै छथिन। सत्यनारायण भगवान के कथा में सुनने हेबै जे ब्राह्मण विप्र ब्राह्मण ओहि दंडी ब्राह्मण अनेकानेक ओहि राजा के सब बात बता देलखिन। आ जहन समय फेर घुरलनि, पहिने तऽ प्रतिज्ञा केने रहथिन हमरा बेटी दिअ तऽ हम फेर अहाँके पूजा करब। आ जहन भगवान बेटी दऽ देलखिन तऽ कथी लए पूजा करथिन, अखन करब, विवाह हेतै तहन करब। भगवान क्रोधित भऽ गेलखिन आ एहिसँ हुनका प्रायश्चित करब कारागार चलि गेला जमाय और ससुर। जहन कारागार से फेर भगवान के कृपा भेलनि, निकलखिन तऽ राजा जे छथिन सब धन हुनका दऽ देलखिन। और धन लऽ के जहन विदा भेलखिन तऽ भगवान देखै छथिन जे अखनो तक एकर बुद्धि बदललै कि नहि, अखनो तक कि हमरा पहचानलक कि नहि, से कनि जाके जँचियै। तऽ भगवान कहै छथिन जे हे बनिक, अहाँके जे नाव अछि, एहि नावमे लगैया जे सोना सब अछि, सोना रत्नादिकम परिपूरितम, एहिमे सोना चांदी हीरा मोती नीक बहुत रास जेवर सब अछि। ओ भेलनि कि ओहि बनिक के जे ई जे दंडी ब्राह्मण छथि ई कहीं हमरा से मांगि नहि लैथ। तऽ ओ कहै छथिन कि जे अहाँ कहै छी सोना छै, एहिमे सोना नहि छै, तहन की छै? तहन ओ कहे अपने मोने कहै छथिन लता पत्रादिकं चैव, कहै छथिन अहाँ कहै छथिन रत्नादिकम परिपूरितम, आ हम कहै छी जे नहि। हुनका डर होइ छनि मोनमे जे मांगि ले, ताहि भावसँ कहै छथिन जे एहिमे सोना चांदी नहि छै, एहिमे की छै? तऽ घास भूसा लता पत्रादिकं चैव। जहाँ की कहलखिन जे लता पत्रादिकं चैव, हे कनि अहाँ एहिठाम एकाग्रता रहियौ, अहाँ इम्हर आम्हर बेसी नहि घुमियौ। सब अबै छथिन सुनथिन, क्या तऽ अहाँके ध्यान हमरे से रहै छै, तऽ सामने मे एकदम सावधानी पूर्वक छै बैसै के। तऽ कहलखिन लता पत्रादिकं चैव, एहिमे की छी तऽ घास पात का भगवान रूप दंडी ब्राह्मण कहलखिन सत्यं भवतु त्वद वचः। कहलखिन जे हे मणिक, अहाँ जे कहि रहल छी जे एहिमे लता घास पात छै से अहाँके वचन सत्य भऽ जाय, एहिमे घासे पात भऽ जाय। एते बात जहाँ की तऽ ओ जे सोना चांदी से जे भरल नाव ओ की भेल तऽ जाइत देरी ओ घास पात भऽ गेलै, अलगि गेलै, दुख के सागर मे डूबि गेला। तऽ कहै छथिन एहिसँ की सिखेलखिन जे भगवान लग, गुरु लग, गुरु वैद्य और मीत प्रिय बोलहि प्रिय आस। गुरु लग, वैद्य लग, मित्र लग यदि मिथ्या बाजब आ मिथ्या बात कहबनि तऽ ओहिसँ हानि अहीँके अछि। गुरुजी लग पढ़ि रहल छियै आ कोनो सवाल नहि बनि रहल अछि, गुरुजी पुछलथि जे अबैया नहि ई गणित के फार्मूला बुझि गेलियै तऽ कहि देलियै झूठे। हँ, तऽ एहिसँ की भेलनि? गुरुजीके नहि अबै छनि कि अहीँके जीवन भरि नहि अबैत रहत। जे गुरुजी लग झूठ बाजि देलखिन जे हम ई चीज अबैया आ नहि अबै छनि, ओ कहियो नहि ओ विद्या सीख पबै छै। कहलखिन डॉक्टर साहब लग गेलहुँ देखबै लए, डॉक्टर साहब पुछलथि जे कोन कोन बीमारी अछि। आब तऽ जांच पड़ताल होइ छै, पहिने पूछै छलखिन आ ओ कारणी कहै छलखिन आ ओ नाड़ी देख देख के लक्षण सब देखऽ लगै छलखिन। तऽ गुरु लग यदि, वैद्य लग यदि मिथ्या कहबै जे नहि ई नहि होइए, तऽ ओहिसँ ओहि डॉक्टर साहबके हानि हेतनि आ कि अपने नहि कहियो रोग छूटल। तऽ कहलखिन आओर मित्र लग जे अहाँके सही माने मे दोस्त छथि, मित्र छथि, जे अहाँके हित चाहै छथि, हुनको लग कोनो बात छुपेबाक नहि चाही। एहिसँ की होइ छै तऽ अपने हानि होइ छै। तऽ एहिठाम यदि अहाँ तऽ कहै छथिन जे भगवानके, भगवान तऽ अन्तर्जामी छथिन कि हमर वाला आँखिसँ भगवान देखथिन। भगवानके तऽ ओ आँखि छनि जे व्यापकता सब ठाम भगवान छै, कतऽ नहि भगवान छथिन। देखैत हेबनि जे मन्दिरेमे, मन्दिरे टा मे नहि छथिन, सर्वत्र छथिन, सर्वव्यापक छथिन, सार्वभौम छथिन। तऽ हुनका लग जे मिथ्या बाजब अछि किछो आ कहि रहल छी किछो, ओहिसँ भगवान कहै छथिन जे देखियौ ई झूठ बाजि रहल अछि। और विशेष रूप से उदारता केहन एकटा बात छै, यज्ञ में अनेकानेक प्रकार के बात सब आबि जाइ छै। वचन पर, वाणी पर कंट्रोल राखी केना। एक समय में एकटा ब्राह्मण छथिन जे यज्ञ कऽ रहल छलखिन, हुनकर पुत्र के नाम छियनि नचिकेता। नचिकेता के पिता यज्ञ करै छलखिन। ओ ब्राह्मण लोकनि के प्रतिज्ञा केने रहथिन जे हम अहाँके सबके सुंदर सुंदर दुधारू गौदान में करब, दक्षिणा रूप में दान देब। आ जहन यज्ञ के पूर्णाहुति भेलनि तऽ ओ प्रतिज्ञा के विपरीत कहने रहथिन जे सुंदर सुंदर गौदान करब, आ ओ बुझू जे एकदम सुखायल शरीर से टूटल, नहि दूध है तऽ ककरो बच्चा नहि, सिंह नहि तऽ खूर नहि, एहन तरहक गौदान सब करऽ लगलखिन। नचकेता आबि के रोकि देलखिन पिताजी के, हे पिता, दान की करक चाही? तऽ सबसँ जे प्रिय वस्तु हो, जे अपनो नीक लागैत हो, सएह ने दोसरके देबै। आ अहाँके लेल खराप छै, अपना लेल ओ जल नहि पी सकै छी जाहिमे 50 टा कीड़ा रहतै, आ महादेवके आनि कऽ ढारि दियौन, किया तऽ महादेव तऽ बजथिन नहि। हेबाक चाही? नहि हेबाक चाही। जाहि फलमे जाहि फलमे ककरो हम भोग नहि लगा सकै छियै, अपने नहि भोग लगा सकै छी, कि भगवानके प्रसादमे ओ पिल्लू वाला फल दऽ दियै? ई भऽ सकै छै? नहि भऽ सकै छै। जे पुष्पमे कीड़ा भरल हेतै आ ओ पुष्प के बिना चयन केने, बिना पवित्र, मतलब कीड़ा मकोड़ा नहि रहे, सही जगह पर रहे, ओ ने भगवान के चढ़ेबाक चाही। आ ओहिमे बिना विचारे केने यदि दऽ देलियनि तऽ ओहो दोष लागत। तें पहिने अपन भाव से जानिए जे हमरा की नीक लागैए। यदि हमरा लेल ई पुष्प बढ़िया अछि तऽ मोनमे पहिने जे ठीक छै, मोन कहि देलक, तऽ आब अपना लेल नहि, ठाकुर जीके सबसँ पहिने देबै। हे जे ठाकुर जी के 56 प्रकार के भोग लगाबै छथिन, हुनका भगवानो व्यवस्था कऽ दै छथिन 56 प्रकार के। जे भगवान के माल्यार्पण करै छथिन, हुनका भगवानो माला के माल्यार्पण के व्यवस्था कऽ दै छथिन। भगवान अपना लग भाविता दे, भाव मिच्छन्ति देवता, भाव रखियौन ठाकुर जी के प्रति। ओहि भाव से जखन भगवान के मनेबनि, वंदन करबनि, तऽ निश्चित ओहि भाव से भगवान स्वीकार करै छथिन। हम अहाँ तऽ कहै छियै जे नहि, भगवान खाइ नहि छथिन, और शास्त्र में कहै छथिन ने जे सबरी का हाथ से भगवान बेर, झूठा बेर खेलखिन कि नहि खेलखिन? कोना खेलखिन? ओ भाव रहनि। एकर मतलब छै जे भगवान हमरो अहाँके हाथ से खा सकै छथि, भगवान हमरो अहाँके हाथ से लऽ सकै छथि। जरूरत छै ओहि भाव के। जान ओहि भाव पूर्वक जे छै भगवान के मनेबनि, भजबनि, तऽ निश्चित रूप से भगवान ओहि वस्तु के स्वीकार करै छथिन। एहि तरह सुंदर सा चर्चा करैत और कहै छथिन, असंप्रदम्य वक्तारम कथा शृण्वन्ति ये नरा भुक्त्वा ते नरकां सर्वां भवत्यर्जुन पादपा। विशेष रूप से आब अंतिम चर्चा कऽ रहल छथिन कथा श्रवण करे के विधि में जे अधिकारी और अनाधिकारी। कथा के तऽ ओना सब अधिकारी छै, पशु पक्षी से लऽ के सब मानव तक, माने समस्त कोनो भी वर्ण के हो, चाहे ओ ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, स्त्री, चांडाल या जे कोनो पशु पक्षियो, यदि कथा श्रवण भगवान के कृपा होइ छनि जे ओकरो कान में समझ आबऽ लगै छै, तऽ ओहो सुनै के प्रेमी भऽ जाइ छै। तऽ सबके कथा सुनै के अधिकारी छै, मगर ओहिमे विशेष रूप से होइ छै ककरो ऑथराइज, मतलब परमानेंटली जे नहि, एकर अधिकारी छी अहाँ। तऽ जे जे कथाके अधिकारी बनऽ चाहै छथि, हुनका की करक चाही? तऽ पहिने गुरु दीक्षा लऽ लेबाक चाही। मंत्र, जाहि देवताके अहाँ पूजा करब, जाहि देवताके प्रति कथा की होइ छै, कथा से प्रेम बढ़ै छै, तत्व ज्ञान होइ छै, वास्तविक बात बुझै छै। भगवान कथा के जे रचना केलखिन, कियाक श्रोता के भगवान के भक्त के परंपरा और हुनकर महात्म सुनेबनि। हे, तीन प्रकार के भगवान के उपासना होइ छै। भगवान के उपासना में तीन प्रकार से होइ छै। एगो होइ छै कथी से? एगो होइ छै रूप से, एगो होइ छै नाम से, एगो होइ छै धाम से। रूप, नाम और धाम। कोना जकाँ तऽ कहै छथिन, जहन केओ कन्यादान जाइ छथिन बर तकै के लेल, तऽ जहन ओ ओहिठाम जाइ छथिन तऽ पहिने पता लगबै छथिन जे फलना गामक फलना बाबूके बेटा कते पढ़ल लिखल छथिन, केहन छथिन। तऽ हुनकर जहन दरवाजा पर गेलहुँ तऽ घर अंगना सब सेहो देखलखिन, गाँवमे पता लगेलखिन। तऽ की मतलब भेलै? ई भेलनि हुनकर धाम। आ घर पर गेलासँ यदि देखलखिन सब व्यवस्था सुन्दर छै, तऽ एहिसँ प्रसन्नता होइ छै, हे, बड्ड सुन्दर व्यवस्था छै। एकर मतलब जे कोनो विशेष दुख तकलीफ नहि। फेर ओहिसँ आगाँ जहन जाइ छथिन, तहन एक बेर देखै छथिन जे हिनकर रूप केहन छनि, रूप केहन छनि हिनकर। हमर जे पुत्री कई वर्ण के छथि, स्वभाव केहन छनि हुनकर, रंग केहन छनि, ओहि अनुकूल ओ लड़का के चयन करै छथिन। और देख सुनि के जे नहि, बड सुन्दर, आह, केहन स्वरूप छनि, सुन्दर सुशील, एहि तरह रूप से देखलखिन। तकर बाद जाइ छथिन आब गुण पर, नाम। नाम के अनुसार जे हुनकर भीतर में जे गुण, ओ तऽ सब नहि देख पबै छै। ओ देखे वाला तऽ कियो कियो होइ छै। सब हुनका चिन्हबनि ओहि गुण के, नाम के। तऽ ओ गुण देखै वाला पिता के विशेष रहै छनि इच्छा जे रूप कनि कमजोरो छै, कोनो बात नहि छै। कनि काल के लेल यदि अहाँके घर अंगना कमजोरो छै, कोनो बात नहि छै, मगर रूप जे, ओ गुण जे छनि हुनकर, नाम, ओ गुण यदि सही छै, तहन तऽ बुझू सब किछु सही भऽ जेतै। मगर भाव छनि सबके अलग अलग। जहन ओ लड़काके विवाह ठीक भऽ गेल आ जाहि जाहि दिन ओ बर बनि कऽ अबै छथिन, ओहि सिंहासन पर बैसै छथिन, तऽ दोसर ओहिसँ पहिने ओ सौंसे, हे, फलना गाँवमे हम फलना ठाम कुटमैती ठीक केलहुँ हन, अपना आपके गौरवान्वित महसूस करै छथि जे ओहि गाममे, हे, फलना घरमे अहाँके कुटमैती भऽ रहल अछि, वाह, बड्ड सुन्दर। क्या तऽ हुनकर ओहि गाँवमे चर्चा छै। फेर जहन अबै छथिन तऽ ओ सखी सहेली आ कन्याके जे माता हुनका देखै छथिन जे हमर जे जमाय भऽ रहल छथि, ओ देखैमे केहन छथिन। हुनका जहाँ कि ओहि मंडप पर बैसलखिन कि सब देखै लए उमड़ि अबै छथिन। आ यदि ओहि कालमे केओ कहि दिन जे देखैमे नहि छथि सुन्दर या एहन छथि, तऽ ओहि दिन मायके बड्ड कष्ट होइ छै, विशेष तकलीफ होइ छै। तऽ माताके छनि जे हम रूप देखियै, लोक हिनकर रूपके वर्णन करै। आ गौआ के रहै छै जे नीक लोक, नीक व्यवस्था रहतै, घर दुआरि, पंडाल तंडाल, कुर्सी टेबुल, भोजन के व्यवस्था रहतै, तहन ने बढ़िआँ बात छै। आ से यदि नहि रहतै, तहन की भेटत? और पिता के रहै छनि जे नहि, कम से कम कमाय वाला रहे, हिनकर जे छै बुद्धि ज्ञान, नीक विद्या रहनि, नीक अर्जन करे के सामर्थ्य रहनि, एहिसँ हमर पुत्री बुझू जे आनंदित रहता। तहिना एकटा जे भक्त होइ छथिन, ओ भक्तो के अनेकानेक प्रकार से प्रेम होइ छनि भगवान से। किनको वृंदावन नहि गेल छी तऽ मोनमे आबि जायत, वृंदावन के नाम सुनैत हेबै जे ओहिठाम बांके बिहारी जी के मंदिर एहन सुंदर, ओ यमुना जी के जे तट छनि एतेक सुंदर छनि, ओ प्रेम मंदिर, ओहिठामक जे छै माला, ओहिठाम के तुलसी वृक्ष। अनेकानेक बात सब जखन सुनेतथि कियो तऽ मोनमे जरूर भऽ जायत जे हमहूँ चलि जाय वृन्दावन। आ वृन्दावन जहन पहुँच जेबनि तहन ओहिठुनका जगहके देख के मोन भरि जाय। तकर बाद जहन बांके बिहारी जी के मंदिर में प्रवेश करब, राधा वल्लभ जी के मंदिर में, तहन जाके जहन ओ मूर्ति के कनियो काल दर्शन भऽ गेल, आब ओ छटा जखन एहि नेत्र से देखऽ लागब तऽ भगवान तऽ मुरली मनोहर घनश्याम श्याम सुंदर ओ तऽ अपना दिस एना के मोहि लै छथिन जे फेर ओहिठाम से वापस नहि आबऽ। चित्तचोर भगवान छथिन। तऽ भगवान के रूप देख के आब प्रेम भऽ गेल। तऽ धाम से प्रेम, रूप से प्रेम, आब की अछि तऽ भगवान के गुण। भगवान छथिन की तऽ भगवान पावन, भगवान पतित पावन छथिन। भगवान समस्त पतित प्राणी प्राणी के, पापी प्राणी के उद्धार करे वाला छथिन। भगवान रक्षक छथिन। एहि तरह जखन ई सब गुण, तहन हुनकर मंत्रो लऽ ली। तऽ जखन मंत्र लेबनि, भगवान के दीक्षा लेब, तखन ने ओहि मंत्र के जाप करैत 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 ओहि श्याम सुंदर भगवान के रूप हृदय में बसि जायत। ओहि हृदय में बसै के लेल तुरते नहि बसि जाय, तहन केना हेतनि? तऽ कथा के माध्यम से भगवान के धाम के वर्णन, भगवान के रूप के वर्णन, तखन जाके भगवान के नाम के वर्णन, ओ जे हुनकर गुण छनि, तत्व, ओकर वर्णन। ओ जहन सुनै पर सुनबै, विश्वास भऽ जाय, तहन ध्यान लागत, तखन ने उपासना करे में, जप करे में, तप करे में मोन लागत, नहीं तऽ मोन लागै छै। एहिके लेल तैं भक्ति के एहि तरह ई सब भाव छै। तऽ ऋषि लोकनि श्रोता लोकनि के भगवान से प्रेम भऽ जाय, भगवान के प्रति अनुराग भऽ जाय, ताहि के लेल कथा के विस्तार केलखिन जे कहुना कथो सुनला से भगवान से प्रेम भऽ जाइन, भगवान के धाम से प्रेम भऽ जाइन, भगवान के भक्त से प्रेम भऽ जाइन। तऽ जखन अहाँ मंत्र लऽ लेब तऽ पूर्ण अधिकारी भऽ गेलहुँ। आब अहाँके मोहर लागि गेल। उपासना के अनेकानेक आश्रम छनि, जाहिमे शौर्य, शाक्त, शैव्य, ब्रह्म, शाक्त, एहि तरह छै उपासना में। शौर्य उपासना, सूर्य भगवान के उपासना कहलखिन, गणपत्य गणेश जी के उपासना कहलखिन, और शैव्य भगवान शिव के उपासना, भगवान विष्णु के उपासना, और सात कहै छथिन जे शक्ति के उपासना। तऽ जाहि उपासना के अहाँके करबाक यऽ, जाहि रास्ता पर, देखियौ, ई चारू रास्ता पर ब्रह्म से मिला देतै। अहाँ जाहि रास्ता पर चलबै, सब रास्ता के ओर लास्टली जे पॉइंट छै, ठहराव छै, ओ पर ब्रह्मे के नजदीक, ओ पर ब्रह्म जे स्वरूप, ओहिठाम सब रास्ता पहुँचेतै। चाहे अहाँ शाक्त उपासना से जाय, शौर्य उपासना से जाय, गणपति उपासना से जाय, शैव्य उपासना से जाय, पहुँचबाक तऽ छै ओहिठाम। लोक भले ही कहि देता जे हमर भगवान हमर बड पैघ, ई सब बात नहि करी। हम अहाँ अखन तक पहुँचबे नहि केलहुँ हन ओहि तक। जहन ओ बात जानि जेबै, तत्व ज्ञान बुझि जेबै, तऽ एकटा भक्त आरतियो में गाबि दै छथिन, राम कृष्ण तू सीता ब्रज रानी राधा, राम कृष्ण तू सीता ब्रज रानी राधा जय जय गौरी। भगवान ओ जे छथिन, रामो छथिन, जिनका अहाँ दुर्गा, काली, लक्ष्मी कहै छियनि, ओ एकेटा तत्व। ओ जे शिव, ओ शिव आधा शरीर से नारी तत्व और आधा शरीर से पुरुष तत्व, ब्रह्म और शक्ति। ओ शक्ति और ब्रह्म एक छै। ओ अनेकानेक लीला करबाक लेल समयसँ जखन जेहन परिस्थिति भेलनि, ओ जे ब्रह्म छथि, ओ ब्रह्म कालियो बनै छथिन, वएह ब्रह्म दुर्गा बनै छथिन, वएह ब्रह्म लक्ष्मी बनै छथिन, वएह ब्रह्म राधा बनै छथिन। और ओ जे ब्रह्म छथि, ओ ब्रह्म राम बनै छथिन, ओ ब्रह्म कृष्ण बनै छथिन, ओ ब्रह्म अनेकानेक अवतार सब भेलनि ने भगवान के। मत्सं कुर्मम बराहं च, अनेकानेक अवतार लऽ के, मत्स्य अवतार, बराह अवतार, कुर्म अवतार, वामन अवतार, नरसिंह अवतार। तऽ की ओ भगवान नहि छथिन? ओ परब्रह्म छै। आब जखन जेहन समय तदनुसार ओ रूप के धारण करै छथिन, ओ स्त्री या पुरुष। ओ ब्रह्म त्रिधा रूपम, हुनकर जे परब्रह्म पहिने तीन टा रूप धारण केलखिन, तीन टा तत्व। की तऽ सत्व, रज, तम। सत्वगुण, रजोगुण और तमोगुण, ई तीन टा तत्व में विभक्त केलखिन के? तो परब्रह्म। और एहिठाम से जखन भेलै, तहन आगाँ ओ एक रूप के नाम छियनि, सत्गुण रूप जे छथि, तिनका हम अहाँ कहै छियनि नारायण। हुनके हम अहाँ विष्णु कहै छियनि, घनश्याम कहै छियनि, राम कहै छियनि। और रजोगुण के जे प्रधानत्व रूप छथिन, ओ ब्रह्म कहबै छथिन, विधि ओ ब्रह्मा जी कहबै छै। और रजोगुण के भऽ गेल, तमोगुण के जे प्रधानत्व गुण छै, ओ के कहबै छथिन? रुद्र। ई रुद्र और महेश्वर में अंतर छै। महेश्वर परब्रह्म छथिन, जे राम, कृष्ण, सीत बनै छथिन, ओ महेश्वर। क्या तऽ भगवान गीता में सेहो कहि रहल छथिन, हम शंकरम चास्मी, हम देवता में शंकर हम ही थी, हाथी में ऐरावत हाथी हम छिकौ। कहै छथिन जे पारिजात पुष्प हम थिकौं, हिमालय पर्वत हम थिकौं, अग्नि में तेज हम थिकौं। एहि तरह भगवान गीता में विराट रूप के देखा देलखिन, नहीं देखेलखिन? जे विराट रूप के वेद जखन चर्चा करै छथिन, तो ओहिमे नाम नहि देलखिन। विराट रूप के वेद भगवान कोना स्तुति करै छथिन? हरि ओम। सहस्रशीरेखा पुरुषा सहस्राक्षः सहस्रपात सभूमिगुं सर्वतस्मृत्वाद्यतिष्ठद्दशाङ्गुलम्। सहस्राक्ष सहस्रपात सभूमि गुं सर्वतस्पृत्वा, ओ ब्रह्म जिनका हजारों हाथ पैर हो। आब एहिठाम 1000, 2000 से नहि कहलखिन हन। यदि कहि दैथिन, भगवान कहि रहल छथिन सहस्राक्ष, तऽ एकटा मानव के कै गो आँखि होइ छै? 2 गो होइ छै ने? तऽ एकटा मानवके जे दूटा आँखि होइ छनि तऽ सहस्राक्ष मतलब यदि 1000 आँखिके कहबै तऽ ठीक छै, आँखि कहि देलखिन एते तऽ ठीक छै। आ ओहिठाम कहि रहल छथिन सहस्रपात, मतलब आँखो हजारो छनि आ कान हाथो जे छनि पैर सेहो हजारे छनि। तऽ भगवान नांगर छथिन। एकटा मानव पर दूगो के आँखि छनि तऽ यदि 1000 आँखि छनि तऽ हाथ पैर तऽ 2000 ने हेबाक चाही कि नहि हेबाक चाही? तऽ से तऽ एहिठाम नहि कहि रहल छथिन। तऽ एकर अर्थ तें ई नहि बुझलियौ अनगिनत, जकर शास्त्रो मतलब अनंत, भगवान अनंत छथिन। भगवान का कतेक हाथ छनि, कतेक पैर छनि, कतेक आँखि छनि, तकर गिनती नहि छै जे एतेक हजार की एतबे, हजारों में छनि, करोड़ों में छनि। और हुनकर शरीर कते टा के छनि तऽ सभूमि गुण सर्वतस पृथ्वा, जाहि शरीर में 14 टा जे लोक छै, भूलोक, भूवरलोक, स्वरलोक, महलोक, जनलोक, तपलोक, सत्यलोक, 7 लोक नीचा और 7 लोक नीचा ऊपर, नीचा ऊपर 7 लोक के भूल, ओहिमे अतल वितल रसातल धरातल पाताल, एहि तरह 7 लोक के वर्णन छै। तऽ जिनकर शरीर 14 भुवन जिनकर शरीरे मात्र है कि नहीं छनि, ओ भगवान तऽ देखे में आयल रहथिन कतेक 1.5 हाथ वामन रूप में जहन भगवान एलखिन आ मंगलखिन 3 डेग भूमि, आ नौपै के जहन बेर एलनि तऽ एक पैर देलखिन तऽ रसातल में, आ दोसर पैर उठेलखिन तऽ एके बेर सत्यलोक तक पहुँच गेलनि। दुए पैर में 14 भुवन नपा गेलनि। महाराजा बाली के कहै छथिन, हे राजन, अहाँ प्रतिज्ञा केने रही जे हम 3 पैर भूमि देब, तेसर पैर कतऽ रखबै, जगह देखाओ। कहलखिन जे सरकार, आब हमरा लग तक ई छल हमर रूप, मतलब ई शरीर छल। एहि 14 भुवन के महाराजा बलि राजा बनल छथिन, ओहि समय में हुनकर अधीनस्थ छै। अंतिम में कहलखिन कि ये सरकार कतऽ रखबै, जे 14 भुवन के हासिल करे वाला पुरुष छथि, ओ पुरुष आइ अहाँ लग माथा झुका दै छथि, ई तेसर चरण ई मस्तक पर राखि दियौ। भगवान कहलखिन जे इएह तऽ हम चाहै छलहुँ। भगवान कहै छथिन या तऽ हमरा चाही, अहाँ मस्तक झुका दियौ ने हमरा लग तऽ सबटा अहाँके छी, आ जहन मस्तक हमरा लगसँ उठा देबै जे नहि हमर अहाँके किछु नहि, तहन भगवानके सुदर्शन धारण करऽ पड़ै छनि और शिशुपाल जकाँ मस्तक काटऽ पड़ै छै। किया? भगवान सर्वलोक हितार्थाय, समस्त जीव के हित के लेल अहंकार महान शत्रु छै। आ यदि धन के अहंकार में आबि जायब, जप के अहंकार में आबि जायब, जन्म के अहंकार में आबि जायब, तऽ अहाँके रास्ता भटकि जाय, मोक्ष प्राप्ति नहि भऽ सकैए। तैं एहि सबसे रोकै के लेल भगवान उपाय लगा दै छथिन। भक्ति भाव से करू, जहन भगवान लग समर्पित भाव से, समर्पण भाव से आबि जेबै, अहाँके की चाही, अहाँके कल्याण कोन प्रकार से होयत, समस्त भगवान जानै छथिन और ओ अहाँके मनोरथ के पूर्ण करतै। एहि तरहे जखन पूरा नियम के वर्णन कऽ देलखिन, आब ऋषि लोकनि पुछलखिन जे हे सरकार, हे सूत जी, भगवान के नियम तऽ बुझलहुँ और हुनकर जे प्राप्ति छनि ओहि प्राप्ति के लेल सबसे उत्तम साधन जे हो पर ब्रह्म के जानै के लेल, ओ साधन के बारे में बता दियौ। तऽ भगवान सूत जी कहै छथिन ऋषि सनकाद ऋषि लोकनि के जे हे ऋषि लोकनि, हे श्रोता लोकनि, भगवान के प्राप्ति करे के जहन इच्छा आबि जाय तऽ की करक चाही? श्रवणम कीर्तनम मननम कीदृशम वंशा श्रवणं चापि कीदृशम कीर्तनं वा कथं तस्य कीर्तये तद्यथा यथम। भगवान के प्राप्ति करे के तीन टा, श्रवणम कीर्तनम मननम। श्रवण करू, कीर्तन करू और मनन करू। तऽ ई जाने भगवान जी प्रहलाद जी के जखन उपदेश देलखिन तऽ प्रहलाद जी नवधा भक्ति में सबसे पहिने श्रवणम कीर्तनम और स्मरणम पाद सेवनम, ओहियो में पहिलुक छै कथी? श्रवणम, सुनक चाही। सुनबै तखन ने स्मरण कीर्तन करबै। भगवान के नाम के यदि कहियो उच्चारणे नहि सुनने रहबै तऽ हेतै ने? आ भगवान के नाम केहन पवित्र छनि, पावन छनि, सुन्दर छनि जे ओ जे जिनका बोली लगैत रहै छनि, जिनका जिहवा से शब्द के उच्चारण नहि होइत रहै छनि, ओ तोतर रहैत कि बहिर रहैत, एतऽ तक के कह मानव की पशुओ सब भगवान के नाम लेबऽ लगै छथिन। नहि लै छथिन? कतेक नाम लै छथिन। ताहिमे एहिमे कनि विशेष रूप से सुगाके स्थान छै। सुगाके तऽ बुझू जे लोक सिखा के कीर्तन करे नहि सिखा दै छथिन तऽ सीख जाइ छथिन कि नहि? आ ओ जहन सुनबनि तऽ स्पष्ट राम कृष्ण श्याम गौरी शंकर इत्यादि सब नाम नाम लैत रहै छथिन। तऽ पहिने हुनकर बारेमे, राम श्याम गौरी शंकर के बारेमे श्रवण करक चाही। आ जहन श्रवण कयल भऽ जाय तहन आब ओ जे श्रवण केलहुँ हन तऽ हुनकर नामके, हुनकर धामके, हुनकर भक्तके कीर्तन गाबी। कीर्तन केला से भगवान प्रसन्न होइ। और जहन कीर्तन करैत करैत तहन ओ की होइ छै तऽ धारणा मोनमे बैस जेतै। आ मोनमे जहन बैस गेलै तहन की होइ छै? शुरूमे विद्यार्थीके जहन नहि पढ़ाबै छै तऽ अ एना कऽ खाना बना बना कऽ अङ्गुरीमे एना कऽ एना कऽ लिखाबै छै। नहि लिखाबै छै? पहिने अङ्गुरी पर अ सिखाबै।